डार्लिंग, ये तुम मेरे को किधर लेके जा रहे हो? This is my house. What? My house, my house. Your house? हाँ। हाँ, क्या हुआ? सुनो ना, क्या हुआ? What? इधर आओ, इधर आओ। तूने तो कहा था मेरे पास बहुत बड़ा घर है। बहुत बड़ा घर है, गाड़ी घोड़ा बंगला, बिग घर, सब बिग घर, गाड़ी, मेरा गाड़ी। आ, ये तुम्हारा गाड़ी है? हाँ। ये कितने चक्के का है? और 2 चक्के का, वो आ गया 3 चक्का। डार्लिंग क्या बोल रहे हो, मेरे दिमाग काम नहीं कर रहा है। अच्छा चलो डार्लिंग, मैं अच्छा, अपना तुमने तो कहा था कि मेरा बहुत बहुत बड़ा सब्जी का होल सेलर है, वो तो किधर ही दिख ही नहीं रहा। इधर आओ ना, पूरा इधर पूरा ये मेरा सबसे बड़ा सब्जी का मार्केट बिजनेस। What सब्जी बिजनेस? होलसेलर, होलसेलर। होलसेलर, वो तो किधर दिखाई नहीं दे रहा है। इधर से उधर पूरा, इधर आओ, जहाँ तक आ रहा सारा अपना ही बिजनेस, वहाँ से वहाँ पूरा। ओ my God, इधर? हाँ, और दिखा रहा हूँ, इधर आओ, इधर आओ। इधर होलसेल तो दिखाई नहीं दे रहा सारा कहीं। होलसेल का ही है। What is man darling? अब मैन मैन का आदमी, चल मैन मैन। ये सब क्या है? किधर ले जा रहे हो आप मेरे को? This is my servant. Your servant? हाँ हाँ। या। टोटल ई बड़ा servant. Good good. हाँ। गुड। हाँ हाँ। भैया। रुकना रे आओ। भैया सुनो ना, चिड़िया फंसा के। बाबू। हाँ, this is my servant. कथी कथी पढ़बै छ छोड़ा का, एना आबा। वो वो। एना आबा। यो servant, servant, servant. हम या तू जे छै से नौकर छ एकर। भैया। ए छोड़ी का कता कहां से ने छोड़ी आन लगा कह दे कि दिस is सब सर्वेंट। भैया। बाप रे भाई। भैया, भैया। ओही खातिर दला एकरा पढ़े ला। ई का- ये देख तरकारी के व्यापारी क्या कहे जे पैसा एकरा दे जे ये सर्वेंट कहेला। ये तो तू बुझी ना रे, तू बुझी ना। हाँ। एकरा सर्वेंट। हाँ, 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 हाँ। भैया कहे जे बहुत बढ़िया सर्वेंट में आ गए। हाँ। ई कहे जे कि अपना आर जे नौकर जे ई खातिर तरकारी बारी के का पैसा जे दे छी एकरा सर्वेंट कहेला। अखना दोनों, दोनों। एते जे कोर तोड़ के रौदा बसात बाड़ी में एते मेहनत ई का के मैं उपजा तू नहीं के बेच बुझबी, के दै ई छौ। कनी इंग्लिश से इंग्लिश मैम। त इंग्लिश है, त तोरा इहे खातिर पढ़लियो लिखलियो रे। एतेक पाई खर्चा करके देखता ई उम्र में हम हम भैया भौजी जकाँ हम खेती करी। तू अपना आर का ई खेती? नौकर हाँ, छौ। नौकर, सर्वेंट। पठेलिया के चलिए गए पैसा एकरा नहीं दई गए पैसा बहबै छौ। की कहै की कहै छलै छोटका बेटा, छोटका बेटा गए बुझ गए बेटा वाली भैया, गए। भैया सुनो ना। सही कहै छलै रामलाल सही है, सबटा ई बुढ़िया के करतब। सुनो ना, की सुनो ना। कहै छै सब गोरा छै नौकर है, नहीं, छोड़ी नहीं, के नहीं, कहै नहीं, छै। नहीं, हम कहै छियै। ओकरा कहै छै ई सब नहीं, नहीं। नौकर छै हमर। सुनी ना। अरे हाँ गे हाँ। डार्लिंग क्या बोल रहे हैं? हम बता रहे हैं ना, ये मेरा बिग सर्वेंट। हाँ, बिग सर्वेंट। इससे छोटा सर्वेंट। गुड, गुड। बाप ई घर रे। सर्वेंट। हाँ, गुड। ई रसोई सर्वेंट, रसोई सर्वेंट ई। रसोई सर्वेंट मतलब खाना बनबै वाला छै, ई छोटका नौकर छै, आ तू जे छी बुढ़िया नौकर छी, से कहै छै बदल मांगे। देख, ए, नौकर के गली। नौकर छै, खातिर पढ़ेल के लिए। पढ़ेलिए लिखलिए। नहीं का मार देबौ। नहीं, ओए, खाओ की नहीं बाप रे बाप। एते खेती पाती कर के एकरा पढ़ेलिए एक नौकर छियै। इहे खातिर हम एकरा नौकर पढ़ेलहुँ नहीं लिखेलहुँ। भए गेलै। तू कहे छला बड़ा छोटका बेटा का पढ़बा जे इंजीनियर बनेबे। अरे ई तऽ बउआ। सबके नौकर बना के गेलो। अरे हम की जाने गेलिए पहले कि ये ना एते करतै। टका देलिए पढ़े ला, या हमरा फेकना सब कुछ दिन में ई नौकर बना देलकै सब नहीं, अंगना कुछ में। दिन में ई जमीनो हड़प लेत। हां, सब सही बेच बात लेतै। कहै छी करबे कनिया। करत ई, देखैत ई रहब। सबटा एकर तोरा कर्तव्य बान्हि सबटा कऽ एकर। साइज देबै घर में, चल तो। साइज देबै? कहै छलियै ये, ओकरा के। पसीना चुआ चुआ के खेती पाती करै छी हम देखै छी, सब। नस एक टका दै छी हमरा आर के। बाड़ी पर हरदम रहै छी राति दिन ए, बूढ़ में। बस छोटका बेटा खातिर मरत रहिए ना, मरू ना छोटका बेटा खातिर। चल नहीं काम करबै। नहीं छोड़, नहीं, चल। छोड़ दियो ना, हमहूँ हाथ छोड़ नहीं दियो। काम ले। करबै। अब उहो जा रहल छौ। नौकर गे, हमरा का नौकर छै ओकर गे। क्या बुझी ना? नौकर बापो का। चल नहीं काम करबै, चल। ए रे बौआ, राम राम रे। तब सब नहीं है। घुम जा बौआ। ना सुन ना। सब एके भए जेतै तऽ छोटका के ओते टका तीर के पढ़े लिया, अखनी एको बेर कहलक माय छियै कहि के, गोर लागलक। नाश भाई तो ना राम सब राम। हेबे टा करत। की करबी? सर, एते रे, बाड़ी में चल, लगेने सर, छियै तऽ रे। अरे तू तऽ तू ई तऽ बाप हो के नौकर कहि के गेलै तऽ हम की करबै हैं? हमरा जे नहीं पढ़ेल ह तू ई तऽ कनिया मनिया पढ़ा लिए तब बुझलिए जे कहे जे सर्वेंट वाला नौकर रहै छै। तोरा दियो पड़ल तू पढ़बे न करी का तू पार तऽ स्कूल से भागि आबै अखनी छलै। ठेस लागल तऽ केहन बाजै छै फरहर भए के। ओहि दिन ने कहैत रहियै जे कनि बड़को बड़को बेटा बड़को पुतोह ला राखि दै छी और चल, ये काम लगतै। नहि काम करबै, चल। छोड़ि दियौ, नहि करबै। बेलिया चलि गेल ने आब हैं? केना के एतेटा राजकारी बाड़ी झाड़ी एते हम करबै, एते बैल रहै छै बाड़ी में, हमरा पुता हेतै के हमरा- दवा छिड़तै के पानि पटेतै, ओहि ना होइ छै बाड़ी। तऽ ओहिना होइ छै। छोटका बेटाके नहि कहलियै, ओकरा कहियै कि कनि खेतोमे काम करे दियौ। तऽ कथी लए करतै? जखन जते रुपैआ मांगे 5000 10,000 देने ए, जाय। ओतनी दै छलियै, बार बार पड़ल छलै 50,000 एके बेर जाइ छलै, कहल लागे आँय? एके बेर जाइ छलै। घरो तोरो महक सबटा पैसा दऽ देला आँय? तोरे नहि छोड़बौ, तोरे तोरे डाँट तोड़ि देबौ, तोरो डाँट तोड़ि देबौ, तोरो डाँट तोड़ि देबौ। ई कबर जरुआ नाच के आदल को घर के गो बाप ककरो रे ने कहै छलियै, बाप। वहु के भी 50,000 देलियै है, की करबै? चल चल चल। आ ओकरा बाँटि देबै घर के आ साइड देबै ओकरा, ओ छौरी के लए के चलि अरे, गेल, चलि गेल। अगर ओकरा नहि छोड़तै ने तऽ सबटा रामलाल के लिख चलै यौ, देबै नहि, नहि, सबटा चलै। जमीन। रामलाल छोड़ि के भागि गेलै चल, बीच मे सबटा लए कऽ। जमीन ओकरे लिख देबै, मशीन चल। ला आब छिटियो दबाइ खाब के चल। आगे जे नहि करबै। देखै छी। बाजार खसुआ ई भोइ बूढ़ मे खौकी के हमरा- लए के चलि आयल एकटा अटका पार के हमरा बोझा माथा पर। बूढ़ में हमरा जाउ नहि काज करल होइया तब करै छी। एहन बूढ़ में खटैत रहै छी आ एक के बेटा जे होइ छै कुपातर। कुपातर जलम लेलकै हमरा। से देखियौ। बुढ़ेलकै 10 लाख रुपैआ, आ एकटा छौड़ी के लए के एलै, कहै छै कि माय बाप- नौकरनी छै हमर। माय बाप एते बूढ़ में खटि के ओकरा एना के पढ़ाबै लिखाबै ओकरा धन लिए नीक रामलाल जे सोचै। टेकना छै ने तऽ एकटा टका के मुँह आँखि नहि देखबै तब बाड़ी झाड़ी मे। हमरा- भरि दिन बेदरा रहै छै हमरा पीठी पर करैत। हमरा आबै उमर में शौक यऽ खटै आब के। करऽ जइयो ने सकै छ तैयो करा आ फेकना के दाली दर मे कऽ दह, पढ़ै मे दाली दर मे कऽ। सबटा तोहर यौ एको बेर बजले तऽ लाठी से मुँह के हुराइ छै। ई अपना नहि दै छलह हँ, हमरे अपना। दै छह। तऽ चोरा चोरा के सबटा पैसा दै रहै, चोरा चोरा के। चोरा के देबै ने, कहलियै आब ले। छोटका बेटा छै, बड़को ने पढ़लकै, छोटको। ओते तऽ ओहो बुरेलकौ। आ छोटका भए गेलै बकले गौ सफाइए। बकलेल सबटा तोहर करनी यौ, सबटा बुढ़िया तोहर। ई फेकना एते हमरा गजन सुनाबै छै, फेकना हमरा देलकै घर मे एते दुख। नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।